Community space. Hi hi Kajan ji. और नंबर 5 पे आवे 17,000 रुपया। हम हबो से है। लोको कहते बोहा मार खाइ छै रे। ये बिचला टोल वाली, ये पोखरी टोल वाली। गे मैं के छियै यौ? अरे हम अहाँके वएह छियै। गे मैं पंपा बोलवा यौ। अरे अरे सुनू सुनू। ये पंपापुर वाला। हाँ हाँ। गे मैं बहुत दिन पहले है। अरे पकड़ू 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 जल्दी जल्दी। कनी हमरो पकड़ू। अरे बाप रे बाप। अगे सुन त, कोन मर्दावा के घर में डुबा लेली गे? हाँ त। सुनू, अहाँ सब केला लड़ाई करै छियै? कोन कहे रे मर्दावा के घर में डुबा लेलके? गे मोटकी। ई गेल के पता की। झगड़ा नहि करू, झगड़ा। गे नहि चिन्है छी के छियै? कनी गौर से देखलू, ऊपर से ना तऽ के छियै? गे तोरे घर वाला छियै। पंपापुर वाला यार। बाप रे बाप। अगे अगे दीदी सुनी, लगे सुखी त ना बुझी अपना तीनू चारू बहिनी के त नहीं भेलो हो बुझली। लगे सुखी त अपना मरते हुए के भर गेलो। बेकार औरत छै हो। ए सुनू, कहै छी की? एतऽ चलिए सऊदी अरब गेलियै। हाँ। तऽ केहन चलिए संठी आ फूल के भगलियै कदीमा बुझलियै? हाँ। ताहि दुआरे एतऽ से जे सऊदी अरब गेलियै हाँ। तऽ पट्टा के पट्टा, पट्टा के पट्टा, पट्टा के पट्टा, पट्टा के पट्टा, पट्टा के पट्टा। ए, अरे कथी पट्टा के पट्टा? बूढ़ चोरी सा बीचे में लाइन काटि दै छै। अरे चिन्नी चिन्नी। तेना ने कही जे एक पट्टा, दो पट्टा, चार पट्टा खाइ छोड़ी एक साल में। तऽ से एक साल में, एक साल में तऽ कै पट्टा बजे कोनो ठीके नहि छलै। आ तकर बाद ओतने ने। और की? दही खाइ छलियै खोरक खोर, खोरक खोर, खोरक खोर, खोरक खोर। और की सब खाइ छलियै जे ई भऽ और गेल बेसी? ओतने आयो कट्टा के कट्टा चना खाइ छलियै। अच्छा, और? आ ओकर बाद में जे छै से ए की पूछै छी, टीनक टीन, टीनक टीन, टीनक टीन घी पियै छलियै। ओ ताहि दुआरे देह बनि गेल ने। लोक खाइ छलै, हम साल चोरा के पिए जाइ छलियै। हे सुनू। की बाजू ना? अहाँ ला जे पाइ हम भेजने छलियै 50,000 रुपया, कतऽ रखलियै? हमरा पूछै छियै? हाँ, तऽ केकरा ओकरा पुछबै ओकरा। अपना दरवाजा में तक चलि आता गाछ। अच्छा। ओहिटा पचैया के खोदा बड़ी टा के। ओ अहाँके बाबूजी जे ने लताम गाछ जे रोपि देबै। हमरा कह देबै। ओहि पचैया खोदा ला हम छै मोटरी बान्हि के राखि देली। अच्छा, बड़ समझ छै। आइए आइए मरचाइ, बाप रे बाप, देखै में जे लगै छै आ कनिए खा लियौ तऽ छुदर उतार दै छै। ए, लेकिन बोली बड करगर है। रे बा, जेना आइ रहल देह छै तेने बोलियो छै। देखियौ ने, घूरै छै। ए, सुनू, कहै छी अहाँ लग 1 लाख रुपया रखली, कतऽ कतऽ रखली? चुल्ही में। तो ने डहि गेल हेतै। माटि खुनि के रखले छी। छोट मिर्ची ना समझो छै यहाँ। अच्छा जाओ जाओ। अये पोखरा टोल वाली। की बाजू ना, की कहै छियै? अहाँ लग 1.5 लाख रुपया भेजले, कतऽ रखलियै? हमरा लए? हाँ। महेश्वर बाबू छथिन ने, महेश्वर पंडित जी। अच्छा अच्छा। पूर्व सरपंच छथिन। अच्छा। वएह कहलखिन ये छोटकी भौजी, हमरा पाइ कर्जा छी, हम संगीत माल के नचेबै। ए, रुकू। हुनके देने छी। रुकू, रुकू। मास्टर साहब, गड़बड़ छै। की गड़बड़ छै? हमरा जाय पड़तै सरपंच लग। दुनिया में ककरो लग पाइ नहि भेटलै, हमरा बहुरिया लग पाइ छलै। यानी सरपंच साहब लग जेबै? जरूर जेबै हम। पंचायती बटबै, हमरा बहुरिया से पुत्र पुत्र। ए, कोनो मंगनी देने छियै? देने 7 रुपया सूद ब्याज लेने छियै। भैया। तब तो बढ़िया छै। भैया ध्यान से सुनिए, बिरनी ए सुनो चूल्ही के अंदर की बाजू ना। हम पर थाकि गेल छी, कनी बैठा दिया हमरा। हे सुनू ना, आइ काल्हि देखियौ जे चोर डकै छै, एते बात जे बजे पाइ के ना लेबै तऽ गै माय तोरे घर में डकै निकलत। से नहि अहाँ बैठू। अच्छा अहाँके हम एक हाथ सेवा कऽ दै छी। ठीक छै ठीक। मन से दया सेवा नहीं करबैया स्वामी, स्वामी के दया करबै। सुनू हमर गप। की कहै छै बाजू ना। हमरा तऽ अहाँ सब सेवा केलिए। हाँ आ 3 बरख पर हम एलिए। अच्छा ताहि दुआरे अहाँ सब बैठू, हम सेवा करब। केना केहन बात, अहाँ जे हमरा सेवा करबै तऽ जते परसाही के लड़का सब छै नवयुवक सब, गै माय सब अपना अपना घर लेके जाते लगतै। एहन काम नहि करू। तब कहै छै कि औरत के औरते रहत, हम अपना घर में कुछो करू। हाँ हम अपना बहिन के कोदारि लऽ कऽ नाथू। बैठू बैठू, ए आओ जल्दी जल्दी बैठू, सबके जाय दै छै, बैठू। यो सेठ जी। अरे तोरा के ला दिल जरे छोड़। अयो यानी अपना घर वाली के जाते छी यो, इनको शर्म नहीं है यार। 3 गो 4 गो घर वाली ऐसा सबके जाते छी। एगो बात को कहियो घर वाली का जातलिए नहीं जातलिए तो की बुझबै अहाँ। अरे साल में एक दिन हम जातिए के लिए कोन गुनाह के लिए। बुड़बक छै, बुड़बक छै, बुड़बक। हे एतने बाजू बुझलिया, चुपचाप बैठो, बड़ चोर डकैत पुलिस रहे छै। मालिक बैठू अहाँ। मालिक ए मालिक भैया श्री। हाँ के चलो लकवा वाला फौजी वाला टुनकी भी आए वाला की बा। ए हमरा नानी के बेटा रास्ता भूल गेली। ए मालिक ए आइ ने छोड़े, रास्ता भूल गेली। नहीं रास्ता नहीं बिसरल। तो अरे मालिक से काम छै मालिक। नहीं अगर भी घर नहीं मिलतो वो भोरे भोरे अगर गोसाई नहीं उगले, गोसाई उठे तब ना नहीं पड़ले। रास्ता भूल गेली। ए मालिक, मालिक ए तू हुए तो मछी ना। मालिक घर पर है मालिक? नहीं मालिक नहीं है घर पर। नहीं नहीं घर में कभी का पहुंचे है। टीवी चले छै टीवी घर में मालिक नहीं तो ई गुदुर फुसुर कर दिए चलो एलसीडी चले छै एलसीडी सीडी करी हमरा देखा देता हमरा देखा तू देखबी या तोरा तोर बाप से किन के दऽ गेल आइ रे ले आ मालिक नहीं है मालिक ए मालिक ए ओए बेटा कते बाजै छी छौड़ा आयल है के दीदी तू बैठ ए ए ए मालिक जाओ अरे अहाँ चुप न हम बात कहूँ चोरे हेतै अहाँ चुप न भैया ई सारे मालिक बा के सबटा बेटिए छियै सएह लगै छै ए मालिक रे के छै रे डोंबा बेटा रे भतीजबा तोरा जठी में कोनो ठगुआ भुकवा देलकौ अही नगर में चलि एलही इएह दुआरि पर कोन खानदान के छोरी होइ छै रे नरखौका बेटा गे हमरा डोंबा लगा रहल छै सुगर दवा हरा गेलौ गे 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 ई तोर बाप घर पर हा ए हमर बाप ने हमर घर वाला सऊदी अरब गेल छै माने तोर मालिक तोर बाप ने हा रे रे हमरा घर वाला के बेटा की बात छै ओ ई केना ने केना बजे की काम छै बाजला कथी लायल छी ए घोड़न सेठ के घर वाली छी कि तू बेटी छी ए हुनकर हम बोहरिया छी अच्छा अरे सारे बोहरिया जे केने है चुन चुन के ए सुन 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 की बाजना रे बाजना मालिक घर पर ने हा मालिक ने घर पर सऊदी अरब गेल छै ए ए हम भी बियाह करबे बियाह करबे केकर बियाह करबी अपना बहिन के बियाह करबे हे तो दै छै अपने 300 दिन छियै एहि घर में तोरा बहिन के बियाह करबी तो तोरो बहिन बाँझ भऽ जेतौ मारब सार हे बड़ी गो नगर छै चल जो दोसर नगर बियाह करे ए हमरा तीन बने कपार जरले तोरे बहिन के कपार जर जेतौ क्या अपना बहिन के बियाह करबे लगन में कहलियै ने तोरो बहिन बाँझ भऽ जेतौ बड़ी टा नगर है दोसर नगर में बियाह कर लिया बहिन के 100 लाठी मारबे सार बेटी के ए ए के सुन गए पाई लेबे कर्जा बहिन के बियाह करबे पाई लेबे कर्जा की हे रे बाज ना की कहै छै पाई कर्जा लेबे पाई कर्जा तोहर बाप हो कमा के रहा घर में हाँ। भोकना 4 गो यहाँ गो 6 गो बना देबो ना समझा रही है ए ए मिल गया ये सुन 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 हे दई लाठी के दे निशान है कपर मंडल के ठंग सुन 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 अरे हमरा अरे अगला लगन में तो चिन्ह चली हमरा तोरा हाँ हमें झड़का लगा के चिन्हबे हम रे भाई हम हाँ, 1 लाख रुपया 1 लाख रुपया लेने चलिए मालिक से की कहली 1 लाख रुपया लेने चलिए मालिक से तोरा पहले बजबाक चाही कि नहीं से हम पाई लेने छियै तोरा और तो कना हम सूद जोड़ के पाई दे लिए पाई दिला लियै हाँ हाँ लाना पाई हे पाई ले ऊपर मालिक से बोलबे ना मालिक मालिक के बजा दिया ये पंपा वाला छियै ये की बात छै के साथ छै रे हमरा डोरी देखी ई सार एलसीडी छी रे की बात छै टीवी के सार घर में चले छै अहीं के सार उड़ गया रे की बात है रे मालिक पाई दे लगल छलियै अगला साल 1 लाख रुपया हां नहीं लगल छलियै हां गेल छली अरे अहू बेर लगल छलियै 1 लाख रुपया केरा नहीं लेलियै बनवारी हटिया पर अरे तू बात में की बात अरे एक तरह केरा उतारने छलियै हां तो हम पाई दे ले पाई दे आ लिया केरा बेच के एलियै सुन मुड़ बाद में लिया ब्याज लो ली हाँ सब कुछ ले ली या ऊपर से कहियो चल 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 ऊपर बहुत कम मिल बुरलाहा पाई मिले वाला छै बुरलाहा पाई आबऽ दियौ सार के अखनिया जे आबै छै ते आबऽ दियौ रे मालिक गोर लगे छै हो खुश रह बुआ की कहियो ला ब्याज ला पहले ब्याज लेबे कि मुइर पहले ब्याज तब मुइर दे तब मारबो देबो मुड़िए तोड़ दो सारा यो मालिक कनी सुनो ना हाँ कह ना ब्याज आ मुइर तो बाद में लेब हाँ पहले 1 लाख रुपया दिया तो हमरा हे रे हट के बाद 1 लाख रुपया दिया 1 लाख रुपया हाँ हाँ तोर बो कमा के ढागल छौ ने ब्याज दे अरे लाना ए सुन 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 बड़ छड़पटाइ छै है 1 लाख रुपया में 1 लाख रुपया दे 1 लाख 1 लाख 1 लाख लेबी हाँ पहले पिछुलका पहला नहीं तो तो भाग सार दे तो मारे तो मारे ए भाई चूल्ही के तर में, चूल्ही तर में, बिरनी खोता में, नीमा गाछ पर, नीमा गाछ पर। तोरी बहिन गइमिया लतामा गाछ पर। ये ई त बना बुझे छै पाइ रखने छै फला फला जगह। अरे सार के कोटमी जोड़ के दे। मालिक 1 लाख। रौ सार सब केला बाड़ी में छली ना। 1 लाख नहीं देबै। 1 लाख लेबी? हाँ। कनिया हमर हुरुक देवता लौटा लौटा हुरुक।